टुडे न्यूज के साथ में। म्याजिक फुटवेयर, हिँडौँ सफलताको बाटो। नमस्कार, टुडे समाचार में अपने सबक स्वागत है। हम सपना समाचार शुरू करी स्वास्थ्य मंत्रालय की मुख्य प्रशंसा। नेपाल में थप 334 गोटे में कोरोना वायरस संक्रमण पुष्टि भेल अछि। देशक विभिन्न 21 स्थान में केने जांचक क्रम में थप 334 गोटे में कोरोना संक्रमण पुष्टि भेल स्वास्थ्य मंत्रालय जानकारी देलनि। या संगे अखन तक देश भरि संक्रमित की कुल संख्या 2634 पुगल स्वास्थ्य मंत्रालय के प्रवक्ता डाक्टर विकास देवकोटा जानकारी देने छथि। जाहि मध्ये 290 गोटे नीक भऽ कऽ घर सेहो गेल अछि। अखन देश में सब प्रदेश में कोविड-19 के संक्रमण देखा पड़ल अछि तऽ प्रदेश नंबर 2 आ प्रदेश नंबर 5 एहिसँ सबसँ बेसी प्रभावित भेल जिला देखल गेल अछि। क्वारेंटीन में भेल आदमी के परीक्षण में तीव्रता देखल संगे संक्रमित के संख्या में सेहो बढ़ोतरी देखल मंत्रालय के कहब छल। कोविड-19 के कारण थप एक व्यक्ति के मृत्यु भेल देवकोटा जानकारी देने छथि। प्रयोगशाला विराटनगरमा गरिएको परीक्षणमा एकजनाको पोजिटिभ आएको छ। उहाँ मोरङ सुन्दर हरैसाका हुनुहुन्छ, 24 वर्षीय पुरुष। त्यसैगरी नारायणी अस्पताल वीरगञ्जको प्रयोगशालामा गरिएको परीक्षणमा पनि एकजनाको पोजिटिभ आएको छ। पर्सा पोखरियाका हुनुहुन्छ, उहाँ 15 वर्षीय किशोरी हुनुहुन्छ। त्यसैगरी स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठान धरानको बीपी कोइराला स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठानमा गरिएको परीक्षणमा 18 जनाको पोजिटिभ आएको छ। प्रादेशिक जनस्वास्थ्य प्रयोगशाला हेटौडामा गरिएको परीक्षणमा 9 जनाको पोजिटिभ आएको छ। त्यसैगरी पोखरामा गरिएको प्रयोगशाला पोखराको प्रयोगशालामा गरिएको परीक्षणमा 16 जनाको पोजिटिभ आएको छ। गरी भेरी अस्पतालको प्रयोगशालामा गरिएको परीक्षणमा 42 जनाको पोजिटिभ आएको छ। त्यसैगरी कर्णाली स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठानमा गरिएको परीक्षणमा 106 जनाको पोजिटिभ आएको छ। यसरी कुल 334 जना नयाँ संक्रमित पछिल्लो तथ्याङ्क अनुसार थप हुनुभएको छ। उहाँहरूमध्ये 319 जना पुरुष र 15 जना महिला हुनुहुन्छ। भारतबाट 5 दिन अगाडि आउनुभएको जानकारी हामीलाई प्राप्त भएको छ। उहाँ क्वारेन्टिनमा रहनुभएको थियो, स्थानीय क्वारेन्टिनमा। उहाँलाई स्वास्थ्यमा गडबडी, श्वास प्रश्वास सम्बन्धी समस्या आएपछि पाल्पाको मिसन अस्पतालमा भर्ना हुनुभएको थियो 3 दिन अगाडि र उहाँको मृत्यु 20 गते भएको हो। मंत्रालय के अनुसार विगत 24 घंटा 67 टा नमूना के पीसीआर विधि से परीक्षण कयल गेल अछि तऽ अखन तक पीसीआर विधि से 84,134 आ आरडीटी विधि से 1,25,564 टा परीक्षण कयल गेल अछि। प्रदेश नंबर 2 में आइ थप 8 गोटे में कोरोना वायरस के संक्रमण देखा पड़ल अछि। 12 में एक महिला आ 6 गोटे पुरुष सहित 7 गोटे तथा परसा में 1 गोटे 15 वर्षक बच्चा में समेत संक्रमण पुष्टि भेल अछि। 12 के आदर्श कोतवाल गाउँपालिका के क्वारेंटीन में रहैत आयल एक महिला आ 6 गोटे पुरुष सहित 7 गोटे में कोरोना संक्रमण पुष्टि भेल गाउँपालिका के स्वास्थ्य संयोजक पारस यादव जानकारी देने छथि। संयोजक यादवक अनुसार ओ सब सातु के हेठौड़ा स्थित प्रयोगशाला में कयल गेल पीसीआर परीक्षण में संक्रमण पुष्टि भेल अछि। भारत के इंदौर, मुंबई, गुजरात लगायतक स्थान से 10 दिन आगा आयल सातु गोटे के गाउँपालिका के वार्ड नंबर 1 स्थित विद्यालय में बनायल गेल क्वारेंटीन में रहैत आयल छल। क्वारेंटीन में रहैत आयल 54 गोटे के जेठ 19 गते स्वास्थ्य संकलन क पीसीआर परीक्षण के लेल हेठौड़ा स्थित प्रयोगशाला में पठेने में 7 गोटे के रिपोर्ट पॉजिटिव देखल गेल अछि। तऽ या संगे प्रदेश नंबर 2 में कोरोना संक्रमित के संख्या 867 पुगल यादव जानकारी देने छथि। विश्वभर महामारी के रूप में फैलल कोरोना वायरस कोविड-19 संक्रमण रोकथाम तथा नियंत्रण के लेल सरकार जारी केने लॉकडाउन के आइ 73 दिन रहल अछि। कोरोना वायरस नियंत्रण के लेल सरकार बीतल चैत 11 गते एम्हर देश भरि लॉकडाउन केने छल। लॉकडाउन के कारण जनजीवन प्रभावित भेल अछि त लंबा समय भेल लॉकडाउन सँ अर्थतंत्र में समेत असर पहुँचल कहैत सरकार किछु व्यवसाय सबके समय तालिका बना कऽ खोलऽ के अनुमति समेत देने छल। जनकपुर धाम लगायत पूरा प्रदेश नंबर 2 में कोरोना के संक्रमण बढ़ल गेल संगे सुरक्षा व्यवस्था ओहन कड़ा नहीं देखल गेल अछि। टुडे समाचार में छोट छिन व्यावसायिक विश्राम। यस डायरीमा मेरा सबै मिठा यादहरू छन्। मेरो हातमा यही फेभरेट ब्याट थियो जब मैले पहिलो पटक इन्टरनेसनल सेन्चुरी बनाएँ। यही बलले मैले फर्स्ट टाइम 5 विकेट्स लिएको थिएँ। ओडिआई स्टेटस पाउँदाको त्यो क्षण अनि मेरो पहिलो man of the match award पनि। मैले हासिल गरेको अचिभमेन्ट्समा मेरो मेहनत, सङ्घर्ष अनि मलाई साथ दिने मेरा फेभरेट चिजहरू छन्। सफलताको बाटो हिँड्ने ती सबैलाई म्याजिकको सल्युट। म्याजिक फुटवेयर, हिँडौँ सफलताको बाटो। ए त्यो रातो वाला हैन, हरियो वाला, हरियो वाला। ए सानो वाला हैन के, ठुलो वाला गाडीमा, ठुलो वाला। नमस्कार साउजी। नमस्कार, बसौँ न बसौँ। अनि उहाँ चाहिँ मास्टर वाला कि इन्जिनियर वाला? यो कान्छो इन्जिनियर। ए कान्छो इन्जिनियर वाला। अनि किन आउनुभयो होला? सिमेन्ट चाहियो, त्यही भएर आइयो। ए ए ए कुन सिमेन्ट? राष्ट्रियवाला कि अन्तर्राष्ट्रियवाला? अखण्डवाला कि मेरुदण्डवाला? शक्तिवाला कि भक्तिवाला? जुनीवाला कि मनीवाला? ए साउजी, नेपाल गुणस्तर प्रथम अवार्डबाट पुरस्कृत असली ओपिसी सिमेन्ट। ए ए नो कम्प्रोमाइज वाला शिवम सिमेन्ट, ठीक रोज्नु भयो। नेपाल गुणस्तर प्रथम अवार्डबाट पुरस्कृत असली ओपिसी सिमेन्ट, शिवम सिमेन्ट। क्वालिटीको मामलामा नो कम्प्रोमाइज। के पिउँ कि कुन चाहिँ वाला? जीवनको हरेक मोडमा छ सिरियस स्ट्राइकरले दिन्छ सुपर कम्फर्टको आवाज। सुपर भन्दा एक्स्ट्रा सुपर। टिभीएस स्ट्राइकरले दिन्छ 65 किलोमिटर भन्दा बढी सुपर माइलेज। हरेक दिन यात्रा गर्छु म भरोसा लिएर। टिभीएस स्ट्राइकरको सुपर स्टाइलले सारा संसारको आँखा हुन्छ म माथि नै। टिभीएस स्ट्राइकर 125 सीसी, सुपर भन्दा एक्स्ट्रा सुपर। पैसा कार्ड, पैसा कार्ड, पैसा कार्ड। आईएमई काउंटर गेलै, पैसा कार्ड लेलकै। पैसा राइका ब्याज कमाई, पैसा कार्ड। कने ओनी देखली सब कुछ किन मिलल, सब दुकान में चलत अब पैसा कार्ड। नया चलन आइल, चुली तिरली चलल, अपन जनकपुर में चलते पैसा कार्ड। अपन जनकपुर कैशलेस जनकपुर। आइए नजीक के आईएमई काउंटर से पैसा कार्ड लिया आ कोनो दुकान में कार्ड लक पैसा तीरू आ ब्याज से हो कमाओ। छुली तिरली चलल। कोका कोला आज दिउँसो झप झप हुँदा केटीहरूले दामी सेल्फी खिचेछन्, त्यो मिस भयो। मनपर्ने सिनियर बोल्न आएको थियो, त्यो पनि मिस भयो। फेरि सुरुदेखि है त। साथीभाइसँग फेस टु फेस भेट्नुको मजा त बेग्लै हुन्छ, तर अहिलेको समय जब it's better to be separated, we are happy to keep you connected. आज भोलि सधैँ सँगै। छोटछिन व्यावसायिक विश्रामक बाद पुनः स्वागत है सब बाकी के समाचार। वायरस के रोकथाम, नियंत्रण आ बंदाबंदी के अवस्था में आर्थिक आ सामाजिक गतिविधि के सहज बनाब आर्थिक आ स्वास्थ्य क्षेत्रक विज्ञ सब सुझाव देलक अछि। प्रधानमन्त्री केपी शर्मा ओली प्रधानमन्त्री निवास बालवाटार में आयोजना केने व्यास छलफल में कोरोना संक्रमित 2000 से बेसी भेल अवस्था में सीमित स्रोत साधन इलाज आ सचेतनाक लेल अपनाब पर आर्थिक गतिविधि के क्रमश आगा बढ़ाव आ तहिना थप रणनीति के विषय में विज्ञ सब सुझाव सेहो देने छथि। करीब 4 घंटा चलल छलफल में उप प्रधानमन्त्री ईश्वर पोखरेल, परराष्ट्र मंत्री प्रदीप कुमार गेवाली, स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्री भानुभक्त ढकाल सहितक उच्च अधिकारी एवं अर्थ आ स्वास्थ्य विज्ञ तथा सामाजिक अभियान कर्मी सबके सहभागिता सेहो देखल गेल छल। सरकार या जेठ 32 गते धरि बंदाबंदी कायम केने आई एही बीच में भारत लगायत तेसर मुलुक में अल्पत्र पड़ल नेपाली के स्वदेश लाबय योजना सेहो सार्वजनिक केने छथि। आर्थिक आ सामाजिक गतिविधि के क्रमश संचालन करब पड़बाक दबाव सेहो सरकार के बढ़ल अछि। कोरोना रोकथाम आ नियंत्रण के लेल गत चैत 11 गते से बंदाबंदी कायम रहला से उद्योग व्यवसाय सबके साथे श्रमिक वर्ग प्रभावित भ मुलुक में आर्थिक गतिविधि में असर सेहो पहुंचल देखल गेल अछि। कोविड-19 महामारी कारण विदेश में समस्या में पड़ल नेपाली के उद्धार शुक्र दिन से शुरू होबय लागल अछि। पहिल बेर बर्मा से 26 गोटे नेपाली लऽ कऽ म्यांमार के सैनिक जहाज शुक्र दिन काठमांडू आबय लागल अछि त स्रोतक अनुसार बर्मा में कार्यरत नेपाली सब पछिला समय काज नहि पेला से अल्पत्र पड़ल बाद नेपाल सरकार के अनुरोध में बर्मा अपने खर्च में नेपाल लाबल लागल अछि त जाहि समय ओ अपन नागरिक के स्वदेश लऽ कऽ जायत। एहि बीच शुक्र दिन संयुक्त अरब इमिरेट से चार्टर विमान में 210 गोटे नेपाली लऽ कऽ काठमांडू आबऽ तैयारी भऽ रहल परराष्ट्र मंत्रालय के स्रोत जानकारी देलक अछि। सरकार विभिन्न देश में समस्या में पड़ल श्रमिक, विद्यार्थी आ अन्य नागरिक लाबऽ क्रम में नेपाल के विमान चार्टर कर तथा संबंधित देशक विमान कंपनी संग लाबऽ दुनू प्रक्रिया पूरा कऽ उड़ान के अनुमति देबऽ निर्णय केलक अछि। प्रतिनिधि सभा अंतर्गत के महिला तथा सामाजिक समिति कोरोना महामारी के समय स्वास्थ्य जोखिम में रहल नागरिक के सहज आ सुलभ रूप में आधारभूत स्वास्थ्य सेवा के व्यवस्था कर सरकार के निर्देशन देलक अछि। सिंहदरबार में बैसल समिति बैसार कोरोना के कारण स्वास्थ्य जोखिम में रहल नागरिक नियमित आ सहज रूप में स्वास्थ्य इलाज नहीं पेने उपराग आयल कहैत महामारी के बीच अन्य रोग से जीवन क्षति होब नहीं देव आधारभूत स्वास्थ्य सेवा के व्यवस्था कर सरकार के निर्देशन देल गेल अछि। तहिना बैसार समय में इलाज नहीं पेने कारण गर्भवती, सुतकेरी आ बाल बालिका के अकाल में मृत्यु भ रहल आ ई संख्या बढ़ि रहल तहिना उच्च स्वास्थ्य जोखिम में भेल व्यक्ति सबके जीवन रक्षा के लेल सब विकल्प प्रयोग कर सेहो सरकार के निर्देशन देल गेल अछि। त राष्ट्रपति महिला उत्थान कार्यक्रम अंतर्गत जटिल खालक गर्भवती, सुतकेरी आ अत्यावश्यक रूप में स्वास्थ्य सेवा आवश्यक पर महिला सबके उद्धार क इलाज में सहजता सृजना केला से दुर्गम क्षेत्रक महिला लाभान्वित होल कहैत आगामी दिन में सेहो उद्धार कार्य के तीव्रता देव महिला बाल बालिका मंत्रालय निर्देशन देने समितिक सभापति नीरू देवपाल जानकारी देलनि। बैठक कोरोना 19 रोकथाम तथा नियन्त्रणका लागि गठित उच्च स्तरीय समिति, स्वास्थ्य तथा जनसङ्ख्या मन्त्रालय तथा समन्वयका लागि महिला बालबालिका तथा ज्येष्ठ नागरिक मन्त्रालयलाई निर्देशन गर्दछ। समयमा नै उपचार नपाएका कारण गर्भवती, सुत्केरी तथा बालबालिकाको अकालमा जीवन क्षति भइरहेको देखिन्छ। यो संख्या क्रमिक रूपमा बढ्दो छ। मातृ मृत्युदर अनपेक्षित रूपमा वृद्धि भएको छ। यस अन्य रोगका बिमारीहरूले उपचार नपाएका कारण ज्यान गुमाउनेको संख्या पनि वृद्धि भएको छ। विषम परिस्थितिमा पनि नागरिकको जीवन रक्षा देशको पहिलो दायित्व हो। जीवनको रक्षा नै सबैभन्दा उच्च एवं सार्थक विषय हो। तसर्थ उच्च स्वास्थ्य जोखिममा भएका नागरिकहरूको जीवन रक्षालाई सबै विकल्प प्रयोग गर्न समिति नेपाल सरकार, स्वास्थ्य तथा जनसङ्ख्या मन्त्रालय तथा उपलब्ध अधिकतम क्षमतासहित समन्वयका बैसार में महिला बाल बालिका तथा ज्येष्ठ नागरिक मंत्री पार्वत गुरुङ कोरोना के कारण गर्भवती महिला के जांच होब नहीं सकला से मृत्यु संख्या बढ़ल स्वीकार केने छथि। ओ गर्भवती सुतकेरी महिला के समय में स्वास्थ्य जांच कर व्यवस्था मिलाव आश्वासन सेहो देलनि। नागरिक मन्त्रालयलाई निर्देशन गर्दछ। कारणले अलिकति हामीलाई निकै यसले चाहिँ बचिरहेको छ। अब यो डाटा पनि कति सत्यता छ, कति के आधिकारिकता हो भन्ने कुरो पनि हामीले भेरिफाई त गरेका छैनौँ। तैपनि जे होस्, हामीले अहिले गर्भवती महिला दिदीबहिनीहरूको यो यसको एउटा यो जुन डेटा छ, यो डेटामा हामी पक्कै पनि समितिले पनि त्यसप्रति पनि संवेदनशील भएर यो मिटिङको आयोजना गर्नुभएको छ। हामी नेपाल सरकार, हामी महिला बालबालिका तथा ज्येष्ठ नागरिक मन्त्रालय, हामीसँग यो खास स्वास्थ्यसँग सम्बन्धित भएर नजोडे पनि महिलासँग जोडिएको मन्त्रालय भएको हुँदाखेरि पक्कै पनि हामीले महिलाको सेक्टरमा, बालबालिकाको सेक्टरमा, अपाङ्गताको सेक्टरमा, ज्येष्ठ नागरिकको क्षेत्रमा अस्ति पनि सामाजिक सुरक्षाको भत्ताको कुरो आयो, भत्ता दिने। तहिना स्वास्थ्य मंत्रालय के प्रवक्ता डाक्टर विकास देवकोटा कोरोना के महामारी देखल संगे संक्रमित के इलाज कर तय केने इलाज मोडालिटी परिवर्तन कर जिकिर केने साल। सानो तथ्याङ्क गर्दाखेरि अब कर्णालीमै चाहिँ पहिलो देखिएको हो, जेठ 5 गतेतिर पहिलो देखिएको हो सानो पहिलो केस। त्यसपछि आउँदाखेरि हाम्रो 15 दिनको हिसाब हुँदै गर्दाखेरि पनि 250 भन्दा बढी कर्णालीमा देखिसकेका छ 15 दिनभित्र, जबकि सुरुको दोस्रो केसदेखि अहिलेसम्म हामी आउँदा 70 दिनभन्दा बेसी भएको छ। त्यसलाई एभरेज मान्दाखेरि हुने सङ्ख्या अन्य प्रदेशको र कर्णालीको पनि बराबर छ। भन्नुको मतलब छिटो स्पिड चाहिँ कर्णालीले लिएको छ। यो चाहिँ जोखिम त्यसरी पनि हुन्छ, त्यस कारण मान्छेको मुभमेन्ट चाहिँ मुख्य कुरा हो भनेर चाहिँ भन्न चाहन्छु। बैसार में समिति सदस्य सब राज्य संयंत्र कोरोना नियंत्रण रोकथाम आ इलाजक लेल केंद्रित होव सकारात्मक रहलो पर अन्य स्वास्थ्य जोखिम में रहल व्यक्ति सबके सहज इलाजक व्यवस्था में सेहो लागत धारणा व्यक्त केने छलथि। बेस त टुडे समाचार अभी के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लग उपस्थित होबेटा करब, तखन देर के लेल हम सपना विदा मांग छी। देखैत रही टीवी टुडे। नमस्कार।